के दाई के दाई के है है फोन छी भौजाई लगब कनिया अहाँ के घर में ये पिए के बाद इतने होश नहीं रहो ये कि के कनिया है के भौजाई है। एमे तऽ पता जे तऽ तो पता है तो घर में जा, घर में जाओ, कनिया सुतल ये जा। खसुआ क्या बोलता है से नहीं। दारू पी के जरा पगला जाए, सनक जाए, अपना बौ लंग नहीं जेते, हमरा आवे परेशानी करेला, बुझल त? हम से हम चले आज ए मगिया। गदैया गदैया है, फिर पिकाइब गेलौ अहाँ। गेदाय गेदाय, एकर यहाँ चल से हम परेशान छी। बस गांती जब बाहर के चल रहल पी का यहाँ कर ला ले। हाँ छोड़ो, हमर काने छी हम। नहीं सुता दे। तो सुतल है बगल में आबि का। कनी पेशाब करब कनी। गे my के, तो हम की करू? तो की हेतै रे? हम की करू? जा अपने ओ तऽ दूर से आवल भेल जल है पेशाब करला। अपने जेबै तऽ मुँह कान फूटि जेतै तब की हेतै? भने फूटि जेतै, भने फूटि जेतै। दारू पियला बड होय है के आय। जाओ जाओ अपने। अरे ए कनी कनी हेतै माथा आने नहीं खराब करू। लागतै। पहिले से हमर दिमाग खराब है। जाओ जाओ अपने से। खराब कौन सा क्या? ओह, हट का सुतो ना। कटले छै गाछ। हट लो। कथी करै छी? मुंह महकै है, घुसे का तू। नहि, हम नहि। पजर खसौना परे फुटौना, परेशान छी हम एकरा से, परेशान छी। सब्जी सब सब के। वह लो लो, वह लो अपने के ना के सुत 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 के दिमाग खराब के करते। वो तो सही, वो तो सही। आब नहीं हमरा लग में, आब नहीं। तो सब दिमाग खराब के ना हम, माथा खराब देखै छ। आ ई भैंसी हमर बस के ध्यान दिया ना, सुतल है घोड़ा बेच कऽ के दैया। ओतै हम सुतल, सुतल दे। चल खसुआ, काहे कने तन ओ तो हमरा परेशान कऽ के धऽ दे। जहिया जहिया की कहबै, तहिया तहिया हमर दशा गुजरि दे, तहिया तहिया। दैया दैया, बुझ आब जाकऽ चैनसँ हम सुतब। गे दाइ गे, ई केकर नंबर छै? एते रात के केकर फोन आबै है? अरे अब छोट सुतल ना। अहाँ? हाँ हाँ। ए, अहाँ के चैन नहीं आवे? घर में सुतल छली कते नीक, अहाँ किया आके हमरा पजरा में अरे सुतल? सुतल ना। बज्जर खस। कटि गेलै, फेन अइलै के होयत राति को? बज्जर नंबर खसुआ सेव तऽ के नहि के है। परेशान कैले है फोन क क के? हेलो। अरे तोरी बहि, बुझक हम लगेलियै साढ़ू के फोन आ ई देखक कोन साढ़ू आनि के फोन लागि गेलै। हैं, ओम्हर से मौगी कहै हेलो हेलो, हमरा बुझाइया रॉन्ग नंबर लागि गेलै। हैं, कनि देखै छियै। हाँ हेलो, कहू ना की बात? बुझक मर्दबा फोन केलकै ओम्हरसँ आ हमरा से पूछे है की बात है। फोन तऽ अही ने केली? हाँ। ए, देखू ए, हम तो केने छलियै सारू के पास फोन, लेकिन गलती से ले गेल। ए, लेकिन जे बात यह कहलहुँ, गलती से जब लगे गेलै तऽ एगो काज करू ना, अहाँ अपन नाम पता सब बताउ, की उमर यऽ अहाँके? पूछा ई की है मनसा से नहीं जाने। ई बहुत पता हमरा से हमर नाम, एड्रेस आ उम्र पूछे है, लेकिन एगो बात है, ई तऽ बुझ पड़े है कोनो छौरे है के आय आ हमरा से हमर उम्र पूछे है। अगर एकरा जे कहबै कहू हम बियाहल छी तऽ हमरासँ बात नहि करतै। ओनाहितो एहि मनसासँ हम परेशान छी। किया नहि एकरेसँ बात कयल जाय, अपन सब किछु छुपा कऽ कि छोड़िए छी, हम एकदम छिमी जकाँ छी, गोर नार छरहर छी। आँय, तब कते नीक रहतै नहि एकरासँ बात कयल जाय। कहलहुँ कि हम काची कुमार छी, एकदम गोर नार छरहर पातर छियै। हँ, हमर नाम भेलै फोफी कुमारी। बुझक हम सोचलियै कि कोइ बुढ़िया सुढ़िया हेतै। आँय, ई तऽ एकदम छौड़िए छपाट छै कन। बुझक तऽ मजा एतै एकरा से बात करैमे। आ सेहो कि एकर नाम छै फोफी कुमारी। आँय, एकर नाम जब फोफी कुमारी छै तऽ हम अपन नाम धऽ लै छी फोफा, फोफा कुमार। ओनाहितो कहि देबै से हम बुढ़बा छी तऽ सट सिन फोन काटि देतै, ताहि दुआरे हमरो छुपबै पड़त। आ फोफा कुमार नाम बता दै छी एकरा। हेलो, ए कहलहुँ बलू कि अहाँके नाम जे फोफी यऽ तऽ हमरो नाम फोफा कुमार यऽ। हमहूँ कुमारे बार छी, हे छौरे छपाट छी हमहूँ। हाय, छोरे छपाट छै कहाना, छोरे छपाट। हमर नाम फोफी है तऽ ओकर नाम फोफा है। दुनू फोफी फोफा, फोफी फोफा, फोफी फोफा, भदबरिया मेघ जी का कतौ चोरी में कुकबी आबे कते नीक लगतै। कहलहुँ अगर छोरे छपाट छी तऽ हमरा सँ कतौ भेटू ने। आरू तोरी भाई, भेंट करे के की बात कहै छी? आँय, एना करू ने, अहाँ कतऽ मिलै लए चाहै छियै ओतुका हमरा पता बता दिया, ओतहि हम पहुँच जाइ छी खटाक सना खनिते। अहाँके हम दर्शन कऽ लेब, अहाँ हमर दर्शन कऽ लेब। कते मजा एतै। आउ ने, आउ ने। अच्छा ठीक छै, हमहूँ अहाँसँ भेट लए तैयारे छी। कहलहुँ की एना करू ने, टिनही टोला पर आउ ने, चौरापट्टी वाली के बाड़ी में, ओते भेंट मुलाकात कयल जेतै। की विचार? ठीके छै, ठीके छै, ठीके छै, ठीके छै, ठीके छै। हम अखनते आबै छी टिनही टोला पर चौरापट्टी वाली के बाड़ी में। अहाँ इंतजार करू, हम आबै छी। राखू ना, राखू। या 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 या, बुढ़ारी में गिढारी करेंगी, हई हई बुढ़ारी में गिढारी करेंगी। लाला टेन लाला टेन जरा के एबो फोफी तोरा से मिलेला, लाला टेन जरा के एबो फोफी तोरा से मिलेला। हई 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 हई, जाय दे, जाय दे यहाँ लालटेन लऽ के। या आबि रहल छै मिला, हमरा से मिला आबि रहल छै। अगर ओ छौड़ा नीक रहलै, बात विचार जे भऽ जेतै तऽ ओकरे से हम शादी कऽ के फरार भऽ जेबै। हँ, तब जा कऽ ई मनसा से पीछा हमरा छूटत। अरे पीछा छूटतै तब ने जब ओतऽसँ हम जेबै। हँ, आरामसँ निकलऽ पड़तै। आ कोई देख लेली, देख लेली। गे दैया, गे दैया, गे केहन छिहत्तरी मौगी है के। आ हमरा दिया सोचलकै कि हमर बड़की दीदी सुतल है, लेकिन हम तऽ एकर सबटा बात सुनै छलियै। आँय बुझक तऽ घरवला के रहते हुए ई मौगी गेलै यरबा भतरवा से मिले ला एते राति के। गे दैया, गे दैया, गे केना सुतल है गे, घरवला के देह पर कमलो नहीं धऽ देलकै। आ घरवला रड़वा के तरह सुतल है। यौ झुनला, यौ झुनला, अहाँ नशा में सुतल रहू, बौ गेला खा चरेला, चरेला गेला खा बौ। ई की बात बाजै छियै? अरे सही ना बात बाजि रहल छी। आँय एनी टाइम जे नशा में रहबै तऽ मौगी दोसरे यरबा भतरबा लग न जायत, गेला खा चौरी में भेंट करेला। सही बात छै। हाँ, सही ना तऽ झूठ बजै छी। आँय जब मौगी के प्यार नहीं करबै तऽ मौगी दोसरे लग न जायत कि अहाँ लग रहत? उठू ना। कतऽ छै, कतऽ छै से? चलू ना, लऽ के चलै छी। कतऽ छै, कतऽ छै करै छी? होश तऽ अपना देह में एको रत्ती रहबे नहि करै। नहि, आब हमरा नशा टूटि गेलै। किताय किताय, हम तऽ ताबि के खर छी, लेकिन अखन तक ओ लड़का कहाँ एलै? अहें कहत बुझाता अखन तक नहि नजर आबि रहल छै। आँय, कते देर से ओकर इंतजार करै छियै आ से देखक अखन तक नहि एलै। कखन एतै नहि एतै से नहि कहि। बुझल ओतऽ खाड़ भऽ कऽ तऽ हम इंतजार करै छी हुनकर, ताहि दुआरे खाड़ छी। लेकिन ई कक्का तऽ कथी करे बगलमे? अगर ई हमरो कक्का नहि तऽ रहतै, मिलबै तऽ देख लेतै ने। कक्का, आय, की करै छथिन? कोनो काम छै हिनका? काम छै, काम छै। की काम छै? काम छै। की काम छै? हम कहलहुँ की अहाँ किया एतऽ खड़ा छी? हम अहाँ ओ एगो सहेला हमर अभी, ओकरे से भेंट करे के छलै। अहाँ एगो एगो हमरो सहेली आबै छै, ओकरे से भेंट करे के छै। अच्छा। ताहि दुआरे रुकल छियै। तऽ कनि उम्हर घुसैक कऽ ने, हँ, हमरो सहेला एतै, हमरा लाज होत। कनि अहाँ उम्हर घुसकि जाउ। हमरो लाज हैत ने। बूढ़ ठेठ छी तऽ की भऽ गेलै, लेकिन लाज तऽ लाज हेतै। के तैया के तैया बूढ़ भऽ गेलै आ सहेली से कहाँ न मिलतै। बुझा एते देर भऽ गेलै, एखन तक नहि एलै। एना करै छियै, फोन लगा कऽ पूछै छियै कतऽ रहि गेलै। बुझ ओते देर भऽ गेल, एखन तक नहि एलै। काम करै छी, फोन लगा कऽ पूछि लै छी कतऽ एलै। बुझ हम कहलियै फोन लगेबे करा, फोन आबि गेल ताबे। हेलो। हेलो। हाय काका। आय। उम्हर जाके बात करो ना। है, उम्हर जाके अहाँ बात करू ना। आय, अहूँ तऽ हमरा डिस्टर्बे करि रहल छी। हेलो। हाँ, कहली कतऽ छी अपने? अपने कहाँ छियै? हम एक युग से हम अहाँके इंतजार करै छी। आय। हाय काका, हिनका सुनाइ नहि दै छथि, जाथुन उम्हर, और कोइ जगह हिनका मिलै छै? अहाँके नहि जा होइया ओने। आय, बेसी डिस्टर्ब होइया तऽ ओतऽ जाके और आगे जाके बात करू। आय, एतऽ अहाँके देखाइ दै छै। हेलो। हेलो। हाँ। कतऽ छी? हम तऽ एतऽ जगह पर आबि गेल छी, लेकिन अहाँ कतऽ छी? देखियौ, हमहूँ तऽ बड़ी काल से जगह पर छी बैठल। आय, अहाँ कतऽ छियै? हमरा हमहूँ तऽ जगह पर छी, लेकिन अहाँ? हमहूँ तऽ जगहे पर छी, लालटेम लऽ के। कहाँ छी? लालटेम लऽ कऽ? आ कहाँ छियै? आय, केम्हर छी? पूरब छी कि पश्चिम छी? गेदाइ गेदाइ, लालटेम लऽ कऽ तऽ ई बुढ़वा है। आ फोन से जे जे आवाज अबै छै से ई बुढ़वा बजै है। ई बुढ़वा तऽ नहि है। हेलो। आ आ हेलो। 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 ये अहाँके आवाज एहिमे आबैया? है, हिनकर आवाज एहिमे की आबै है? अहाँके आवाज आबैया तऽ हमर कहैया। अरे, हिनकर आवाज हमरा फोन से आबै है, बस। हेलो। हेलो। अहाँ हमरो में आयल। हाँ। हेलो, सुनियो तऽ, सुनियो, हेलो। हाँ, आबै है। लेकिन फोफा। हाँ, फोफी। हाँ, बाप रे। आय, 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 सुनू ना, सुनू ना। ए, कहाँ भागल जाइ छी? हाय यार, गेदैया गेदैया। अहें फोन केने छलियै? हाँ हाँ। अहें कहलियै हमरा चौरा पट्टी वाली के बाड़ी में आबै हाँ, हम ही बुझा। चरापट्टी वाली के बुझा। बाड़ी में फोफी फोफी फोफा। अब की करबै, जब रॉन्ग नंबर में लागि गेल छलै तऽ कोई बात नहि। अरे। कहलियै रॉन्ग नंबर में अहाँ जेबै तऽ रॉन्गे नंबर नहि भेटत। बुढ़वा, ई बूढ़ छथिन। बुढ़वा से हम बात करै छलहुँ, कहै छोरा छपाटी होतै के माय के माय। अहाँ तऽ अधवयस मौगी छी। हाय। आइ। हम अधवयस कहाँ छी? हमर तऽ नया नया बियाह भेल हा। बुझाक बुझाक, अहाँ तऽ कहने छलियै हमरा कि छौरी छी हम। आइ, 16 साल के छी। हम तऽ छौरी नहि छी, लेकिन ई तऽ बुढ़वा जरूर छथिन। आइ, लेकिन तऽ अहाँ तऽ मौगी छी ने, कपार तऽ फूटल या ने। गेदैया गेदैया, मौगी छी तैसे की, लेकिन हमर अखन एकोटा धियो पुता नहि यऽ। छोड़ू ने, धिया पुता भऽ जेतै ने जखन ते बाबा, हमरा माफ करथुन। आ, देख। हम जाइ छी। आहा। हम चललो। देख, देख, बाबा ने कहै। रॉन्ग नंबर से केना हम बतियेली गेदैया गेदैया? अरे देखियौ, देखियौ। देखो देखियो, तोरी के। बुढ़वा से इश्क लड़ा रहल है। अरे बाप रे बाप। एते सुंदर से के छोड़ के ई बुढ़ौरा पसंद पड़ल? बुढ़वा से दिखता हमर से यऽ जोर जुआन। अरे बा, तू तऽ और मगिया। अहाँके से है ये? हाँ, ये अरे बा, बूढ़ भऽ गेला, दबा करै छ। मरबाई, ई तऽ हमरे कैटेगरी के है। आय, हमरे हैट के है। ई सब चाल छै सारू भऽ गेल। सारू भाई। आय, सारू। इएह सब छै की? अहाँ एना बुढ़ारी में अथी केना जाइ छै? एना किया करै छियै अहाँ सारू खिसिया? केना ने हम करू? यौ ई आ सारू हाँ बाप ई रे कोन बाप। सारू? ए, आ ई तऽ हमर पुरनका सारू भेलै। अहाँके नशा चढ़ल है। आब हमरा नशा की चढ़ल? बुढ़ौरा के साड़ू बनाबै छी। दैया गे मनसा से नहि गेल है पी ले है नशा एकरा चढ़ल है। दियादनी गलती से नंबर लग गेल छलै। चलू ना सरहुआइन, कनि घुमा दै छी। फूट लगा के बैठ गेल। हम फाड़ि देब अहाँके। की बुझै छै यौ? हे हे सब ने ई बात बाजब। हे हे, एना किया करै छी? आँय, अब भंडार के लऽ के आयल हमरा से छलै। बात करै छला तऽ बाबा जब बाबा अयला तऽ ई गिफ्ट डंटा लऽ से लेबै मारू ने। अपन डंटा छूट गेल छै। जब अयला तऽ गिफ्ट लऽ लेब ने। नहीं, कनि नहीं, गिफ्ट दियौ तऽ यौ। फेर मग गेल। दियौ तऽ गिफ्ट। दियौ दियौ दियौ, बाबू हौ, बाबू हौ, बाबू हौ। चलू ये, चलू ये, दम घुटि कऽ मरि जायब। चलू दम घुटि कऽ। तू आइ छोड़बौ कतऽ नहि। जेबै? कतऽ जेबै अहाँ? अरे। बुढ़बा के साथे जाउ। हाय, छोड़ दियौ एकरा। दीदी दीदी दीदी, हे, हे, गलती सलती भेल जे से माफ करब। गलती घर से चलू। हम नशा में सुति गेलहुँ अपन फाइ गेल अपन। गलती सलती माफ करू, चलू घर चलै छी, चलू। हाय, आब अहाँ सब की देखै छियै? बाप के आयल हुआ आँय बात करैया, देखलियै ना? रॉन्ग नंबर में फोन कऽ के बतियेलै ताहिके नतीजा की भेलै? आँय, रॉन्ग नंबर में जब फोन कऽ के बतियेबै तऽ रॉन्गे दिस नहि जेबै, रॉन्गे आदमी नहि मिलत। आँय बुझियौ, ओ मौगी केहन चतुर छलै। हमरा कहलकै कि हम छौरी छी। आँय, तऽ हमहूँ सोचलहुँ, कहलहुँ कि बुढ़ारीमे गिढ़ारी कैये लै छी, आ से देखियौ, आँय, ओकर सैँके ल सैँ आबि गेलै ओतबे देरमे, आ से देखियौ ओकर सैँ धोइ देलक ने हमरा। ओ तऽ शुक्र मनाउ कि ओकर सैँ दारू पीके नशामे छलै। आँय, तेँ साढ़ू साढ़ू कऽ कऽ हम बचि गेलहुँ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार, रॉन्ग नंबरमे जे एना बात करबै तऽ एनाहिते रॉन्ग आदमी मिलत, बुझि गेलहुँ कि नहि? एनाहिते अहूँके लाइफ जूता पड़त जेनाकि हमरा पड़लै।